देखी गे दाइ, हे देखी ने रकटू जे बम्बइसँ एलै हन से देखी कते चीज बड़की कनियाँ पठा देलकै हन बम्बइसँ। एक झोरा छै देखी ने, हैया हे देखी 1 किलो छै चमनप्राश बुझलही, आ ये 4 गो छै बम्बइवला बिस्कुटके डिब्बा बड़का बड़का छै। ई भेलै काजू किशमिश आओर की छै खोलही ने, आँय बादाम, देखियौ ई खटहा चॉकलेट, आँय एते चीज पठेलकै हन। 2टा सालो छै देखियौ, एकटा साड़ियो छै सुन्दर, बड्ड चीज पठा देलकै हन बम्बइसँ बड़की कनियाँ। देखियौ छोटकी कनियाँ, देखियौ हमरा बड़की कनियाँके कते दिलहगर छै, रहै छै ओतऽ आ साउसके सब चीज जे छै से मोटरी हैया पठेलकै हन बुझलियै। हँ गे माँ, ऐं ई तऽ तू तऽ नेहाल भऽ गेलै, देखी कते सामान छौ, ई तऽ च्यवनप्राश तोरा भरि ठण्डी पार लगा देतौ। हँ एते चॉकलेट, एते दालमोट, काजू किशमिश खूब खाइत रह। ए माँ एते मानै छौ बड़की पुतोहु तोरा, तऽ किया ने किछु दिन बम्बइमे जाकऽ रहि कऽ अबै छै। हँ कनि दिन तऽ ताहिमे कहबी जे बन्द बन्द हमरा नहि नीक लगैए, गाँवेमे नीक लगैए। आँय रहै छीही छोटकी भौजी लग आ गुणगान करै छीही बड़कीके। आँय कनि छोटकियोके मानदान करही। देखै छी एते देखभाल तऽ तोरा छोटकिए ने कऽ रहल छौ, जकरा लग छही तकरो कनि मानदान करही। ठीक छै तोरा एते सामान पठा देलकौ तऽ तू एते खुश छही। हँ हँ किछु दिन रहि कऽ देखी जाकऽ तखन पता चलतौ। कनि छोटकियोके मानदान करही, जे सेवा करे ने ओकरो कनि बेसी मानदान करियै बुझलियै। आ ई जे रहै छी एहिठमन सेवा करैए छोटकी आ गुणगान कऽ रहलियै हन बड़कीके। हैया माँ चाय छनि। हँ हँ दाइ अहूँ लिअ ने चाय। हँ हँ लिअ ने कनि चाय लिअ ने, एखने बना देलहुँ हन जल्दी जल्दीसँ। आ आओर कनि एम्हर आउ ने, एम्हर अइयौ ने। कहलहुँ की जे माँके किया कहै छलियै हन जे बड़की पुतोहु मानै छौ तऽ बड़किए पुतोहु लग चलि जो। नहि नहि ओ भले हमरा गुस्सा करै छथिन बुझलियै, लेकिन हमरा साउसके छत्र छाया छै हमरा ऊपर, हमरा लगमे छथिन ने, हुनका छत्र छायामे हम छियै ने, बस हमरा ओतबे सुख शान्ति भेटै छै जेना एकटा हमरा माँके छत्र छाया हमरा ऊपर छै। हम बहुत खुश छी, हमरा साउससँ कोनो नाराजगी नहि रहै अछि। हँ ठीक छै कनि गुस्सा करै छथिन, लेकिन हम एहिमे बहुत खुश छी जे हमरा एकटा माँके छत्र छाया अछि हमरा ऊपर बुझलियै। जा ई सब लए नहि उसकैयौन, हमरा लग छथि, हमरा वएह बहुत नीक लागै छथि। हँ भौजी से तऽ हम बुझै छी अहाँके खराब नहि लागैए, लेकिन माँके देखियौ ने ई की भेलै ने, रहै छै छोटकी भौजी लगमे, अहाँ एतेक सेवा करै छियै आ गुणगान करै छै बड़की पुतोहुके बुझलियै। तऽ कनि समझेनाइ जरूरी छै ने, कनि दिन रहि कऽ अबी तखन पता चलतै बुझलियै। हमरा अहाँके नहि खराब लागैए, अहाँ सनक पुतोहु ने बहुत भाग्यसँ भेटलै हन। आइ काल्हिके समयमे एतेक बर्दाश्त करै छियै अहाँ आओर एको रत्ती तकलीफ नहि होइए, हँसिते रहै छियै, हमरा सबके एते मानदान करै छी, तऽ एहिसँ बढ़िकऽ आओर की चाही बुझलियै। लेकिन कते साउस मायके ने ई आदत भऽ जाइ छै, जिनका लग रहत हुनकर गुणगान नहि करता जादा, लेकिन जे नहि रहै छथिन ने लगमे हुनकर गुणगान बहुत करै छथिन। ओहिमे सँ हमर माँ छै जे बड़की भौजीके एतेक गुणगान करैत रहै छै। अहाँके बड़ाइ हम कखनो नहि देखै छियै, हरदम डटिते अहाँके देखै छियै, तैँ कनि बजा गेल। चलू ई तऽ नीक बात छै जे अहाँके नीक लागैए आओर माँके छत्र छाया अहाँके ऊपर यऽ, एहि चीजके अहाँके एहसास यऽ, बहुत नीक बात भौजी।